लगातारक वर्षा बीतल रवि दिन से रुकल अछि। पानि पड़बो करैत अछि तऽ राति में मात्रे किछु देर के लेल पड़ैत अछि। 3 दिन से बरसात रुकल रहितो जनकपुर धाम वासी के घर में पानि के स्तर एखनो कम नहि भेल अछि। जमल पानी के उचित निकास हो बने सकला से जनकपुर धाम उप महानगर पालिका के मुख्य बाजार क्षेत्र में रहनिहार स्थानीयवासी सबके पीड़ा एहन अछि तऽ ग्रामीण क्षेत्र के जनता के पीड़ा केहन हैत। जनकपुर धाम उप महानगर पालिका के वार्ड नंबर 8 के अधिकांश क्षेत्र एखनो डुबान आ घर घर में पानी यथावत अछि। स्थानीयवासी के खाय पीबऽ के आ रह सुतऽ के लेल समेत समस्या भऽ रहल अछि। सबके घर में पानी के समस्या एकदम बहुत भेल रहल है। वाडा कार्यालय के जस्ट पछाड़ी हमरा सबके मम्मी पापा एतऽ नहीं रहलियै, ताहि लागि हमसब 3-4 दिन से खानो खाए में आफत रहले भैया। कथी कहै छै, दू तीन तीन गो बच्चो है हमर, बच्चो सबके खाए लागि आफत भए गेलै, हमरो सबके खाए पिए में आफत भए गेलै, पानियोके समस्या भए गेल है, टॉयलेटोके समस्या भए गेल है। कथी कहै छै, प्लस वार्ड अध्यक्ष सब केओ नहि देखे आयल हमरा सबके, न समस्या कोनो हल करे आयल है। जे घरमे सबके पानी पैसल है, आदमी न निकल सकै छै, न किछो ला सकै छै, एहन समस्या है। तैयो तऽ कोनो व्यवस्था न करै छै नगर सरकार। पानी बहेके चाही, ओने पानी बहै छै, एने पिरारीके सब पानी एने ठेललै, आदमी केना रहतै केना? समस्या तऽ भारी है। आ ई समस्या कहिया गम्भीर होतै तकर कोइ ठेकान नहि है। अगर ओकरा समस्या गम्भीर करे तऽ आबेके चाही ने, कहाँ है डोजर लेके पानी काटेके चाही। अभी तक क्यों नहीं एले? आबर तक ले तऽ हमसब देखै छी ओहने समस्यामे पड़ल छी। एक दिस सर्वसाधारण के जीवनयापन के लेल दैनिकी में समस्या अछि तऽ दोसर दिस सांप आ बिच्छी जेहन विषालु जीव के कटाई के समेत ओतबे खतरा अछि। पानि में बहैत आयल तथा लगपास में पानी जमला के बाद घर घर में पैसल ओहन विषालु जीव सब के कटाई के जोखिम से समेत प्रदेश नंबर 2 एखन डर आ भय त्रास से आक्रांत बनल अछि। प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रमुख के कार्यालय जनकपुर धाम के अनुसार प्रदेश में मंगल दिन बेरिया धरि कुल 32 गोटे के मृत्यु भेल में रौतहट में विषालु सांप के कटाई से 1 गोटे के मृत्यु भेल अछि। बरसात को कारणले जुन सर्प लगायत सर्प बिच्छी लगायतका जीवहरूको वासस्थान समेत असुरक्षित भएको हुनाले ती चाहिँ बाढीमा अथवा चाहिँ पानीमा तैर्दै आएको अवस्थामा त्यहाँ एकजना रौतहटमा डसेर एकजनाको मृत्यु भएको छ। त्यस कारणले अहिले झन् अब गर्मी पनि यो बर्सात यो पानी पर्न रुकेपछि गर्मी पनि बढेको छ र गर्मी बढेसँगै सर्पहरूको पनि बिगबिगी देखिन थालेको छ र यसबाट व्यक्तिहरूलाई सर्पले डस्न सक्ने, बिच्छीले टोक्न सक्ने, डस्न सक्ने स्थिति रहेको कारणले व्यक्तिगत सुरक्षा एकदमै आवश्यक देखिन्छ। प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रवक्ता ज्ञानेन्द्र कुमार महतो के अनुसार गत शनि दिन रौतहट के यमुनामाई गाउँपालिका के जठुरैया रहनिहार सुनील शाह के 24-25 वर्षक कन्या गायत्री देवी शाह अपने घर में रहि रहल अवस्था में डुबान संगे दहा कऽ आयल बिखधर सांप कटला सँ इलाज के लेल वीरगंज दिस लऽ जेबाक क्रम में बाटे में मृत्यु भेल छल। वर्षा रुकला के बाद एकदमे बढ़ल गर्मी के कारण समेत सांप जेहन बिखधर जीव सबके आतंक बढ़ि गेल अछि। एहि क्षेत्र के सर्पदंश के इलाज केंद्र सब जनकपुर अंचल अस्पताल सहित महोत्तरी के बर्दिवास, सिरहा के बंदीपुर आ चरहरबा स्थित नेपाली सेना के कैंप भीतर के इलाज केंद्र, सप्तरी के राजविराज सहित के जिला स्तरीय अस्पताल सब में सर्पदंश के बीमार सबके संख्या में वृद्धि भेल अछि। अहिले त स्नेक बाइटको खासै केस धेरै वृद्धि त भएको छैन, एउटा दुईटा आइरहेको छ। तिनीहरूमा खासै धेरै असर देखिएको छैन। हिजो अस्ति एउटा केस चाहिँ अलि लेट आएकोले उहाँलाई चाहिँ आइसियूमा राखेर निरन्तर ट्रिटमेन्ट चलाएको छ, सुधार भइरहेछ। अर्को चाहिँ अर्को नर्मल केसहरू आएको छ स्नेक बाइटको चाहिँ उहाँलाई एसबी नचलाइकनै डिस्चार्ज भयो। शङ्कात्मक थियो कि मलाई सर्पले टोकेछ, तर उहाँले सर्प हेर्नु भएको थिएन। वृद्धि हुनुपर्ने हो त्यति वृद्धि भएको छैन। जहाँसम्म पेसेन्टमा अलिकति बाढीको कारणले र पानीको कारणले जुन आउनुपर्ने पेसेन्टको स्थिति थियो या आउनुपर्ने चाप थियो त्यसमा अलिकति जहाँसम्म घटी नै भएको छ, त्यसले पुग्न सकिरहेको छैन। हिजो अस्ति एउटा बाढीको कारणले सिरियस भएर लागेको केस थियो। हामीले सोधे किन लेट गर्नुभयो त आउने बाटो नै थिएन, गाउँबाट आउँदा पानीले दाएर पानीले गर्दा डुबान भइरहेको थियो, त्यही भएर हामीलाई लेट भयो भन्ने पेसेन्ट पार्टीको भनाइ थियो। बिमार सब अपन अपन पायक परबला नजदीक के इलाज केंद्र सब में पहुंच कर इलाज करबा रहला सँ सर्पदंश के बीमार के यथार्थ तथ्यांक संकलन में कठिनाई उत्पन्न भेल संबंधित निकाय के धारणा अछि। यद्यपि 8 जिला मध्ये बाढ़ि सँ अति प्रभावित सप्तरी आ रौतहट में सर्पदंश के बीमार सबक संख्या बेसी भेल ओतऽ सँ हमरा सबक सहकर्मी सब धारणा रखै छथि। एहने जोखिम सबके मद्देनजर करैत मधेश में अधिकांश गरीब विपन्न सबके पोरा के फूस के घर के आब चदरा के घर में परिणत करऽ पड़बाक संघीय सरकारक मंत्री मातृका प्रसाद यादव के धारणा अछि। एकटा बात कथी बुझू, हमरा सबके केन्द्रीय सरकारके निर्णय है, मतलब कोनो पटक पटक निर्णय करऽ पड़तै से वाला बात नहि। जकरा घर मिलतै अवस्थामे ओकरा घर बना देतै, पटक पटक निर्णय करऽ आवश्यकते नहि छै। दोसरमे मधेशके जतेक फूस घर सब छै तकरा चदरामे परिणत करऽके छै। बाढ़िमे एकटा कथी फूसोवला घर सब एकटा समस्या सब छै, अहाँके बेचारा कनि टाटे ढहि जाइ छै, के पटक पटक से भऽ रहल छै ने, ओकरा अहाँके सेहो अथी करऽके बात सब छै। तऽ ताहि दुआरे निर्णय तऽ हमसब बहुते पॉजिटिव लेने छी। आब एकरा कार्यान्वयन हमरा सबके चुनौती छै। एहि एहि अहू सालके बजटमे छै कि मतलब फूस हटबऽ, लेकिन कार्यान्वयन नहि भेल छै। तऽ कार्यान्वयन नहि होइ छै, बहुते चीज सबके चुनौती सब जे छै अहाँ सब जनै छी। पोरा के फूस वाला घर सब में साँप, बिच्छी सहितक विषधर जीव सब नुका कऽ आसानी सँ रह सकबाक भेला सँ समेत बेसी जोखिम रहल हुनका सबके तर्क अछि। एहन जोखिम सबसँ बाँचऽ के लेल व्यक्तिगत सुरक्षा में समेत सतर्कता अपनायब आवश्यक रहल पुलिस आ चिकित्सक सबके सुझाव अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।